रेडियो स्वागतम 89 मेगाहर्ट्ज। नमस्कार। रेडियो स्वागतम 89 मेगाहर्ट्ज आ रेडियो स्वागतम .com मार्फत संसारभर प्रसारण भ रहल स्वागतम समाचार में अपने के स्वागत अछि। समाचार ल उपस्थित छी हम विनोद। शुरू में प्रमुख समाचार। नेपाल में फेर भेटल कोरोना वायरस संक्रमित युवती संख्या 5 पुगल। प्रादेशिक अस्पताल जनकपुर में सब सेवा बंद, कोरोना के उपचार मात्रे हैत। काठमांडू के बाद आइसा धरान में कोरोना परीक्षण शुरू। कोरोना शंकास्पद बिरामी के नमूना लेबे पुगल जहाज नेपालगंज में दुर्घटना। विदेश से आयल व्यक्ति के विवरण संकलन कर गांवपालिका के पत्राचार। कोरोना महामारी की शुरुआत मात्रे रहल, विश्व अनिश्चित दिशा में जा रहल विश्व स्वास्थ्य संगठन के चेतावनी। आ राष्ट्रीय संघक 86 गोटे कर्मचारी के कोरोना वायरस के संक्रमण। आप सुनी समाचार विस्तार से। नेपाल में बेल्जियम से कतार होइत आयल एक युवती में कोरोना संक्रमण भेटल अछि। बेल्जियम से कतार होइत नेपाल आयल बागलुंग के 22 वर्षीय युवती में कोरोना संक्रमण भेटल अछि। ओ युवती संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या आब 5 पुगल अछि। नेपाल में कोरोना वायरस संक्रमण भेल दोसर आ 5 व्यक्ति कतार एयरवेज के एकेटा विमान चढ़ि कऽ चैत 4 गते फ्रांस से कतार होइत नेपाल आयल छल। वह विमान में आयल काठमांडू के 19 वर्षक युवती में कोरोना वायरस संक्रमण भेल स्वास्थ्य मंत्रालय चैत 10 गते घोषणा केने छल। ओहि के बाद विमान में सवार 158 गोटे यात्रु के खोजी शुरू कयल गेल छल। ओहि क्रम में बागलुंग नगरपालिका में रहल युवती के सेहो धौलागिरी अस्पताल में नमूना संकलन कयल गेल छल। नमूना संकलन के ओहि युवती के अस्पताल में बैसक कहल गेल छल, मुदा ओ अपने घर में बैसल उच्च स्रोत जनौलक अछि। कोरोना संक्रमण भेल पुष्टि भेल ओ युवती के सुरक्षित रूप में काठमांडू ल जाय के तैयारी सेहो भ रहल अछि। ओहिसँ पहिने शुक्र दिन धनगढ़ी में 4 कोरोना संक्रमित 34 वर्षीय पुरुष भेटल छल। दुबई से आयल ओ पुरुष के सेती प्रादेशिक अस्पताल धनगढ़ी में उपचार भ रहल अछि। कोरोना संक्रमण भेल पहिल आ दोसर व्यक्ति में पिछला बेर जांच केला पर कोरोना संक्रमण रिपोर्ट नेगेटिव देखौनी अछि। दुनू गोटे के उपचार के बाद डिस्चार्ज क के अखन होम क्वारेंटाइन में राखल गेल अछि। कोरोना वायरस संक्रमित के उपचारक लेल जनकपुर स्थित प्रादेशिक अस्पताल आकस्मिक तथा अति आवश्यक बाहेक अन्य संपूर्ण सेवा बंद केलक अछि। विश्वभर फैलल कोरोना महामारी रोकथाम तथा नियंत्रण कर कहैत अन्य सेवा सब बंद क अस्पताल कोरोना वायरस के उपचार दिस मात्र केंद्रित हेबाक जनौलक अछि। कोरोना महामारी रोकथाम तथा नियंत्रण कर अस्पताल के संपूर्ण वार्ड सब मर्ज क सीमित वार्ड मात्र संचालन में आनल गेल अस्पतालक प्रमुख डॉक्टर नागेंद्र यादव जानकारी देलनि अछि। हुनक अनुसार अस्पताल संग संबंधित संपूर्ण चिकित्सक स्वास्थ्यकर्मी लगायत प्रशासनिक कर्मचारी सबके रिजर्व पुल निर्माण कयल गेल अछि। जनकपुर नर्सिंग कैंपस, पोषण पुनर्स्थापना गृह, एआईटी सेंटर, संपूर्ण वार्ड तथा अन्य सब तहक चिकित्सक, पैरामेडिक्स, प्रशासनिक कर्मचारी लगायत कार्यालय सहायक तथा स्वीपर सबके रिजर्व पुल निर्माण कयल गेल अछि। वही पुल से fever clinic, emergency isolation ward आ संभावित कोविड-19 आईसीयू संचालन कर सबके कामकाज में कर खटाओल गेल डॉक्टर यादव अस्पताल माथत के निकाय के लिखने पत्र में उल्लेख अछि। रवि दिन से काल्हि से संपूर्ण कर्मचारी सबके अस्पताल में अनिवार्य रूप से उपस्थित होब ओ अस्पताल प्रमुख डॉक्टर यादव निर्देशन समेत देने छथि। काठमांडू के टेकू में मात्रे परीक्षण होइत आयल कोरोना वायरस कोविड-19 के लैब परीक्षण आब आइ सब प्रदेश एक धरान से सेहो शुरू भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर विकास देवकोटा आइ से धरान के बीपी कोइराला मेमोरियल अस्पताल में कोरोना परीक्षण शुरू भेल जानकारी देलनि अछि। हुनक अनुसार आइ से 875 गोटे के परीक्षण भेल आ 32 के परीक्षण भ रहला से आइए से परीक्षण संख्या 900 क्रॉस हैत बतौलनि अछि। तहिना 11, 15 आ 11:33 में निःशुल्क कॉल सेंटर सेहो संचालन में लौने बतौलनि अछि। प्रवक्ता देवकोटा संक्रमित के संख्या बढ़ लगले सरकार कोरोना परीक्षण के दायरा बढ़बैत जल्दी हेटौडा, पोखरा आ नेपालगंज में सेहो परीक्षण के लेल तैयारी भ रहल बतौलनि अछि। प्रवक्ता देवकोटा स्वास्थ्य सामग्री लेब आयल नेपाल टोली चीन गेल आ राति धरि में उक्त सामग्री नेपाल आओत आ रवि दिन से वितरण करबाक सेहो जानकारी करौने छथि। स्वास्थ्य मंत्रालय घर भितरे बैस कऽ एहि रोग के चैनल ब्रेक कर सकबाक कहैत सब गोटे के सतर्क रह, घरे में रह तथा लॉकडाउन के पालना कर आग्रह समेत केलक अछि। कोरोना शंकास्पद बिरामी के नमूना लेब नेपालगंज पुगल नेपाल एयरलाइंस के जहाज विमान अवतरण के क्रम में पिछड़ का दुर्घटना भेल अछि। नेपाल एयरलाइंस के चिनिया Y-12 ई जहाज अवतरण के क्रम में पिछड़ल आ दुर्घटना भेल अछि। जहाज पिछड़ कऽ रनवे से बाहर गेल नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के महानिर्देशक राजन पोखरेल जानकारी देलनि अछि। जहाज में सामान्य क्षति पुगल आ जहाज में रहल सब गोटे सकुशल रहल ओ बतौलनि अछि। स्वागतम समाचार अखन जारी अछि, मुदा बेर भेलै छोटछिन व्यापारिक विश्राम के। विश्रामक बाद स्वागतम समाचार में आप सुनी बाकी समाचार। विश्वभर महामारी के रूप में फैलल कोरोना वायरस कोविड-19 के प्रकोप नेपाल में सेहो देखऽ लगलाक बाद वही के रोकथाम तथा नियंत्रण के लेल विश्व बैंक नेपाल के 3 अर्ब रुपया ऋण उपलब्ध कराबऽ लागल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार कोरोना के संक्रमण देखल गेल अन्य देश सबके सेहो ऋण उपलब्ध करबैत आयल विश्व बैंक नेपाल के सेहो ऋण उपलब्ध कराबऽ लागल अछि। स्वास्थ्य मंत्रालय उक्त रकम कोरोना वायरस के जांच में आवश्यक पड़यवला सामग्री सब, व्यक्तिगत सुरक्षा सामग्री, पीपीई, पंजा, मास्क, टेस्ट किट लगायत में खर्च करबाक जनौलक अछि। विश्व बैंक के मांग अनुसार स्वास्थ्य मंत्रालय ओ सामान सबके सूची अर्थ मंत्रालय के पठेबाक जनौलक अछि। गाउँपालिका महासंघ देशभरक सब गाउँपालिका सबके भारत सहित तेसर मुलुक से अपन गाउँपालिका भीतर आयल नागरिक सबके विवरण संकलन का संघीय सरकार के दैनिक रूप में पठाब पत्राचार केलक अछि। गत 2 हप्ता भीतर विदेश से घुरल सबके निर्धारित मापदंड बमोजिम के क्वारेंटाइन में राख के व्यवस्था कर समेत गाउँपालिका सबके कहल गेल अछि। विदेश से आयल व्यक्ति सब में संक्रमण देखेलाक बाद महासंघ गाउँपालिका के सचेत करौने अछि। महासंघक अध्यक्ष होमनारायण श्रेष्ठ आ महासचिव बंसालाल तमांग आई देशक 460 गाउँपालिका के अध्यक्ष सबके पत्र पठा कऽ वडा समिति मार्फत टोल टोल में संपर्क व्यक्ति सब तोइक नागरिक के स्वास्थ्य सूचना लेब आ रुखा खोकी तथा बुखार जेहन कोरोना वायरस के लक्षण देखेला पर सुरक्षा विधि सहित तोकल गेल स्वास्थ्य संस्था में लऽ जाय लेल समेत पत्राचार केने अछि। गाउँपालिका सबके दैनिक जेलादारी करबला आ न्यून आय भेल परिवार के विवरण संकलन क न्यूनतम राहत सामग्री समेत तत्काल उपलब्ध कराबऽ महासंघ गाउँपालिका सबके आग्रह केलक अछि। तहिना महासंघ स्वास्थ्य संस्था सब में आवश्यक पड़यवला न्यूनतम स्वास्थ्य सामग्री सब सहज आपूर्ति के लेल संघ आ प्रदेश सरकार के आग्रह केलक अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। दिल्ली सरकार दैनिक 4 लाख आदमी के खाना खुएबाक तैयारी केलक अछि। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आई पत्रकार सम्मेलन करैत 4 लाख आदमी के दैनिक रूप में खाना खुएबाक व्यवस्था मिलौने बतौलनि अछि। कोरोना वायरस कोविड-19 के संक्रमण से विपन्न परिवार बेसी प्रभावित बनल कहैत ओ 500 विद्यालय आ 238 टा टहरा में ओकरा सबके खाना खुआबऽ के व्यवस्था कयल गेल जानकारी देलनि अछि। विश्व स्वास्थ्य संगठन WHO corona virus महामारी के अखन शुरुआत मात्र भेल बतौलक अछि। संगठन ई महामारी से विश्व के भविष्य अनिश्चित बनैत गेल बतबैत समय में सतर्कता नहि अपनाओल गेल तऽ स्थिति भयावह बन सकबाक दिशा दिस उन्मुख भेल चेतावनी समेत देलक अछि। जेनेवा में शुक्रदिन आयोजित पत्रकार सम्मेलन में WHO के आपातकालीन अवस्था संबंधी शीर्ष विज्ञ डॉक्टर माइक रायन विश्व के बहुतो देश में ई महामारी चक्र के शुरुआत मात्र भेल उल्लेख केलनि। किछु देश चीन, सिंगापुर ई महामारी के चक्र से गुजरल अछि। ओ कहलनि ई देश में रोग पुनः नहि फैले से हम कामना करै छी, तसर्थ सब समय में सजग रहबऽ पड़बाक हुनक सुझाव अछि। कोरोना वायरस कोविड-19 संक्रमण से आइ भोर धरि में विश्व में मृत्यु वाला के संख्या 27,000 से ऊपर पुगल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनौलक अछि। एहन अवस्था में संक्रमित के जीवन रक्षा के लेल दिन राति खटल स्वास्थ्य कर्मी के सुरक्षा के लेल आवश्यक पीपीई सुरक्षा पोशाक के अभाव गंभीर बनल WHO चेतावनी देने अछि। तहिना WHO के महानिर्देशक डाक्टर ग्रेवेनुस कोविड-19 विरुद्ध जथाभावी औषधि प्रयोग में रोक सेहो लगाबऽ सुझाव देने छथि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आइ कोरोना वायरस विरुद्ध लड़ पीएम केयर्स कोष के घोषणा केने छथि। ओ जनता सबके कोरोना वायरस विरुद्ध लड़ सहयोग के अपील करैत prime minister's citizen assistant and relief in emergency situation fund PM cares के घोषणा केने छथि। संयुक्त राष्ट्र संघक विभिन्न देश में खटल 86 गोटे कर्मचारी सेहो कोरोना वायरस कोविड-19 सँ संक्रमित भेल अछि। विश्वव्यापी महामारी के रूप में फैलल कोरोना वायरस के शिकार अंतर्राष्ट्रीय सहयोगी संस्था कर्मचारी सब सेहो भेल अछि। राष्ट्र संघक प्रवक्ता स्टेफन डुजारिक के अनुसार संक्रमित में से अधिकांश यूरोपीय देश में खटल कर्मचारी रहल बतौलक अछि। तहिना अफ्रीका, एशिया, मध्य पूर्व, अमेरिका में खटल किछु कर्मचारी सेहो संक्रमित भेल अछि। बिरामी भेल में से अधिकांश सामान्य अवस्था में रहल ओ जानकारी सेहो देने अछि। ओ सब घरे से अखन काम कर रहल प्रवक्ता डुजारिक के कहब अछि। राष्ट्र संघ के जेनेवा में रहल कार्यालय में करीब 4000 कर्मचारी में से बृहस्पति दिन 70 गोटे कार्यालय में रहिकऽ काम केने छल। 97% से बेसी राष्ट्र संघक कर्मचारी अखन नियमित रूप में अलग बैस कऽ काम कर रहल अछि तऽ अडिस आ अबाबा आ इथोपिया के 99% कर्मचारी घरे में बैस कऽ काम कर रहल अछि। आब तापक्रम। अखन महेंद्रनगर के तापक्रम 27.2 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर सँ। नेपाल में फेर भेटल कोरोना वायरस संक्रमित युवती संख्या 5 पुगल। प्रादेशिक अस्पताल जनकपुर में सब सेवा बंद, कोरोना के उपचार मात्र हैत। काठमांडू के बाद आइसा धरान में कोरोना परीक्षण शुरू। कोरोना शंकास्पद बिरामी के नमूना लेबऽ पुगल जहाज नेपालगंज में दुर्घटना। विदेश आयल व्यक्ति के विवरण संकलन कर गांवपालिका के पत्राचार। कोरोना महामारी की शुरुआत मात्र रहल, विश्व अनिश्चित दिशा में जा रहल विश्व स्वास्थ्य संगठन के चेतावनी। आ राष्ट्र संघक 86 गोटे कर्मचारी के कोरोना वायरस के संक्रमण। अहिक संग अखन के समाचार तो समाप्त भेल। हम विनोद जबाक आज्ञा चाहै छी। सुनैत रहे रेडियो स्वागतम 89 मेगाहर्ज। नमस्कार।